तारा हीरा जस चललै छौरी न टिनियो न रे जान रे जान रे चललै छौरी न टिनियो न रे जान रे जान रे जान चली रे भेलै रे बेरा दुसना गरियो न रे जान रे जान चली भेलै रे बेरा दुसना गरियो न रे जान कहाँ गेल किया गे भेलै सुन्दर छौरी गो रिकियो न रे जान रे जान रे छौरी सुन्दर गो रिकियो न रे जान रे जान रे जान गोदाही गेलही सुन्दर दही गो दान मोन रे जान आबै जाजो आबै जाजो गे गोरकी सब गे साँचल आगे गोटा गोटा ले गे साँई के नाम लिखवा ले यार के नाम लिखवा ले ढोरी पर साँई के नाम चित्रा पर यार के नाम आबै जाजो गे गोरकी सब गे गोदा ले गे गोदना साँई के नाम लिखा ले यार के नाम लिखा ले। चल रे बोहा के पोता बजबो नहीं करै कोई ना हटो एना ड्रामा करबी त के हटो यहाँ पर? हल्ला कर ना कम से कम आइतै रे सब आइतै तू बोलबो नहीं करै छी बाजू ना कहीं ना आबै जाय जाओ आबै आवे जा जा गोरकी सब ये कहाँ गेलै गे साई दुलरी सब गे भाई दुलरी सब गे गोदा ले गे गे गोदना गोदवा ले गे बजही ना रे बोहा के पोता आवे आयो ये गोरकी सब ये गोदना गोदाव गोरे की सब गोरे की सब के मुंह देखिए करे किया सब के नहीं बजाई और पटर कियो और को जल्दी आओ गोदना हाँ, भाई गोदाव जाइए पटर। ढोरी में हाँ अरे बोहा के पोता ढोरी के नाम केना बजले ढोरी के नाम केना बजले त ढोरिया में न गोदना गोदे कहाँ गोदे एहि पर गोदे हम ना गोदब तू खाली आवाज जा जो तू बजो हम गोदब साथे साथे हमहूँ गोद देबै तू गोदबे हाँ रे सत मार मारबो सीधा कऽ देबो एगो नटिनिया से मारबो ने करा गोद ना गोदै छै चल बोहा के गे गोरे की सब साई दुलरी भाई दुलरी यार दुलरी गे गे साई के नाम लिखा ले भतार के नाम लिखा ले यार के नाम लिखा ले गे गे कहाँ गेले गे लाटा छील की सब गे गोरे की सब गे गोदा ले गे गोदना हमर पूजा करवा लू गोदवा लू गे बोहा के पोता तू सीधा पकड़ तू सीधा पकड़ है गोदाई छी हम गोदना तू सीधा पकड़ बकरी बहावे तो तलूरे ना गोदना तू खाली बाजो हम सब अपने से गोद देव चिकन के बना हाँ एनते देखबै सुन्दर गोरकी सबके तऽ तू अपन सीधा भकबे कर भकबे कर एगो नटिनिया ला ना जर गेलौ रे एगो नटिनिया ला जर गेलौ मोहा के पोत आओ गे रे, गोरकी गोदना सब गोदालू हमरा गे के, गोदाले गे पूजा गे करवा गोदना गोदवा ले सात के यार नाम लिखा ले गोदना गोदे छियै हाँ जे गोदना गोदे छै बाज ना तू गोदे चलू ने हमर भौजी गोदे चलू चलू हम ही गोद देबै हे ए मन मत तमार सुत है ई ना गोदे है गोदना हम गोदै छी तऽ चलू ने हमर भौजी गोदेतै तोर दादा गोदै तऽ तू ना गोदै जे गोदाना ले नहि नहि चलू ने घर जे गोरे गोरे देह करिया गोदना बड़े नीक लगत ठीक छै चलू हमरा घर छोड़बै चल यो हँ चलू ने हे चल छिया लेकिन ई गोहा के पोता से बच कर देखे में बौका है, लेकिन बड़ा चलाक नहीं हमरा चल गोदवा लू हे तो तना मारा के सीधे न कह देबो गोदने गोदबा दे हे गोदा जके ते दूर घर हो ए तऽ पासे मे छै चलू ने पास गे हट बीच में कहाँ हमर से लगन सोटल जाइ छै गे आ ई नटा बाप वहाँ के पोता ओकर हम केना बहुत सोटल सुन्दर यऽ ने हाँ मेरे रहो हम ओहि बस हे हे बुआ के पोता साइड हो लेकिन साइड हो रोडो पर हल्ला करै छै चल चल हाँ तो चलू हमरा ने। तऽ काने हाला गुला करी से खाबी छी देखिए के तू आगे चल ना तोहर घर तू ना बताइ जे आउ ने कहाँ देखबै छै ने इएह घर छै ने इएह घर है हँ इएह इएह घर छै घर, हाँ। हँ इएह घर छै ये मैं गे आउ ने की भेल घर नहि नीक हाँ मेरे रहो हम ही गोद के अबै छी आबै ये तो तो मार भौजी। मार ओल के चटनी बना देबो भौजी के छी ये गोधना वाला कतऽ कतऽ घुमैत रहै छी अहाँ ए? घुमै छलै तऽ गोधना वाला से भेट गेलै रास्ता ये मैं गे गे ये रानी गोदना गोदब तो ए, गाय किया पड़ै छी ए? गे रानी कहलियो रानी न कहलियो रानी रानी कहलियै हाँ ए, बैसू ने ई के बेटा है अहाँके जना बियाह बेटा बाह के पोता हमर से है घर वाला हाँ हमरा में बेटा छी बोरे दिक्कत नहि, गे तऽ रानी रास्तेमे बोरे बैसू बैसू ने बैसू ने गेला नटिन से तक लिया में बैठू हैं हम कहीं तक जा झाड़ा बार बैसू ने गहूम पसारलियै सब उम्हर धोइलियै बोरा तू चतुर तो कोई बुआ के पोता झाड़ा लागल झाड़ा लागल सब गद पर गद खाइ छै गद पर गद हगाइ छै तऽ झाड़ा लागल तऽ इमरे बैठ जाइ छी है है हमरा अंगना घर में हगब हाँ जेना के बोरे ते जहाँ जाबे तहाँ हक के चल आबे ओहि दुआरे कोई हमरा से न गोदना गोदबे बुझली ई बुआ के पोता होइते न कमा ह न कमा देबे हमरा अंगना घर में नहीं हगल करू से कह दै छी एक काम जाय कर न केला मे कतौ गाछी मे कऽ लेब तू हाँ कहाँ गाछी में न जा फिर ये त ढंग बाजे रे चुप चुप बात करे अच्छा उ छोड़ू उ छोड़ू कोनो बात नहीं छै गोदना जे गोद बैसू ने हाँ हम अहाँ यहाँ रहो हम गोद दै छी। आ ए तो सामान मारबो क्यों लेकर चटनी बना देबो। जा हाय मारदा बा त एना किया करै छियै? जे तू न न बुझबे तो तो श्याम विदेश से पार पेठबै आ हमरा की बिता शामिल जनम। विदेश नहीं रहै छ। ता रे अलरपट्टी चौक पर ना दरभंगा में हाँ। लहरियासराय में हाँ। छोला भटूरा बेचै छी। जे मैं गे हाँ देखै छी खा के चौकस भेल जाइ छी। तो बुझलियै? ननद के नहीं दै छै दुबराइले जाइ छै। ननद के लगन लगल छी, अब से घर जतै ना ताहि दुआरे। है गोधना गोध। अच्छा बना दे पहिले फरमाइश करबौ डिमांड करबौ तो। आ ये सदर खान अहाँ संगे एहिना करैया, बैसू ने नीक जकाँ। ठीक है बैठ जाइ छी यहाँ पर। रे बा के पोता कने जाइ छै रे? बैठे छी यहाँ पर। बैस जाउ एतै बैस जाउ। ठीक वहाँ पे बैठ जाइ। हां बैठ जाओ ना की। या मैं गे जेतने देर में हम साँके फुसलाई दे की गे। हाय अहाँ के स्या के हम किया फुसा हम ए, अपने नहीं, बा के स्या पोता नहीं ने। हमें मेरे सुनू अरे हमर स्या लील गाय जकाँ छी से तऽ हम ककरो ककरो नजर पर डालही नहि दै छियै। अहाँ के तऽ कहै छी जीर मरीच जकाँ ओंघराइया। अच्छा बैठल सब बैठ लेकिन उल्टा सीधा न करिए से देख लिए। ठीक है अच्छा ठीक है तू बैठ हम मेरे जे रानी तो कौन कौन डिमांड के हे बदला पहिने ई कहू जे हमरा रानी कहै छी कि रानी कहै छी? जे रानी कहै छौ रानी ना। हाँ ओ हमारा भाषा में रानी कहै छौ रानी। रानी हमरा सबमे गारि होइ छै ने बौआ? हां हाँ जे रानी बैठल छी न कहै छौ रानी कहै छी। कहलियै ककर ककर नाम लिखै छियै? सुने न। हाँ खबरा पुल गोदाइबे कि सिमरिया वाला पुल गोदाइबे कि सा के नाम लिखेबे कि भतार के नाम लिखेबे कि यार के नाम लिखेबे कि देखै छी हम जे रही रात में सुतल ई बोहा के पोता नटबा हमरा गोद देलक ढोरी पर बैठल इमे से कोन फूल गोदाइबे? ते नीक से देखाउ ने, नहीं देखाइया? जे देखे न गे देखे हैया न बाप रंग बिरंग गोदाना एतऽ देखै हो छी छै हैया। आ कि नटबा वाला ढोरी पर वाला गोदाइ देखा न बोहा ना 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 हमरा अही सन के चाही। तो देख एहिमे से फूल पसंद कर हम गोद देबौ आ पहिले पाइ के फरियेबौ। पाइ के? हाय तऽ गोदना गोदना तऽ पाइ कोनो नहीं देब जे। एतै ये बात कहै सुने न जे हम अपना हिसाब से गोद दै छियौ। एक अक्षर से के नाम लिख देबौ। हाँ आ एक अक्षर देव के नाम लिख देबौ ठीक रह? है देव के नाम क्या लिखब? आ एक अक्षर हमरो नाम लिख नाम देतै। भाव या तो मार मार मौसी रे कर हाय से के कोनो ना मारलै रख केहन छी? गे तोरा रहतो तऽ कहिया रहल जाइ छै दोसर जो। बाजे न कोन गोदना गोदाइबे? यह सा है जे संगे संगे घूमे तऽ कोनो छौड़ा मरा कनखी मटकी हाँ, हम मारैया। तो कछु बुआ के बिना पोता से के के घूम के देखियौ। अकेले हम की? कोनो साइकिल हाँ? कतऽ भेंट भऽ गेल? रास्ता में आबै छलियै तऽ आबै छलै घूमे छलै भोरे से। एक तऽ ई बोहा के पोता को समोसा खा गते गते हो गेल कह कह हमर भौजी को दै छै। हाँ बोल की लिखाबे साइ के नाम की यार के नाम की पता? देखियौ हाय स्या के नाम लिखबै की? हाँ स्या के नाम भेलै भचमका दास। भचमका दास। हाँ उर्फ छोला भटोरा वाला। उर्फ छोला भटोरा वाला। हाँ ललिया के स्या। ललिया के स्या।